विजयादशमी शुरू होबऽ किछे दिन बाँकी रहल समय में जनकपुर धाम में तैयारी तीव्र कयल गेल छै। दशई के भव्य बनाबऽ अतुके स्थानीय युवा क्लब सब तैयारी तीव्र कयने अछि। जनकपुर धाम के प्रमुख शक्तिपीठ राजदेवी मंदिर सहित विभिन्न स्थान में शक्ति स्वरूपा माता दुर्गा के पूजा आराधना के तैयारी कयल जा रहल छै। पूजा स्थल सब में आकर्षक पंडाल, रंग बिरंगी बल्ब जड़ान, सर सजावट के काज सब चलि रहल छै। लाखों खर्च होवला दशई में एहि बरस जेनजी आंदोलन बाद देश में उत्पन्न परिस्थिति के कारण असर पड़ि सकबाक महावीर युवा कमेटी के अध्यक्ष दीपक कुमार साह बतौलनि अछि। आंदोलन के कारण किछु दिन बाजार बंद करय पड़ल आ अखन बाजार में पहिने जकाँ रौनक नहि रहला सँ चंदा संकलन में समेत कठिनाई भऽ रहल ओ बतौलनि। जेन जी आन्दोलनके बाद दसैँके लागि तैयारी हमसब करि रहल छी, लेकिन आन्दोलनके चलते हमर सबके कनिका समस्या भऽ तऽ रहल हइ। ताकि हमर सबके जे आर्थिक व्यवस्था हइ अपनेके, ओ मार्केटसँ उठिके अबैके जतेक दोकानदार सब हइ, जतेक अपनेके जे मतलब दाता परिवार सब जे होइ छै सब, अभी स्थितिके कारण सब पीछे हटि गेल मार्केटके। आइ हमसब अपने हम घुमलियै, मतलब देखलियै, घुमलियै मार्केटमे, आदमीके पते नहि। दोकानदार सब सटक कऽ के बैठल हइ, कस्टमर नहि। एहिके लागि तऽ चिन्तित हमहूँ छी कि एतेक बड़का दशैं हमसब करि रहल छी। श्री महावीर कमिटी एतेक दशैं करि रहल हइ, चन्दाके भर छी हमसब। आब माताके जे पूजा हइ, ओ तऽ भव्य रूपसँ होबे करतै। बाजार में चहल पहल कम भेलो पर, चंदा संकलन में किछु असर भेलो पर दशई पूजा के रौनकता में कोनो अभाव नहि हेबाक राम युवा कमेटी के महासचिव विजय साह बतौलनि। सजावट र पूजापाठमा मलाई लाग्छ कि केही असर पर्दैन, किनभने जेएनजी आन्दोलनको आन्दोलन स्वरूप नयाँ अन्तरिम सरकार हामीले पाइसकेको छौँ। अब देश मतलब कि एउटा नयाँ दिशामा गइसकेको छ र शान्तिपूर्ण अवस्थामा नै अब अब अबको दिन जानेछ। त्यस कारणले हाम्रो दसैँको उत्साह, यो मेलाको उत्साह र यसको तयारीमा कुनै पनि प्रभाव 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 हुने दिने छैनौँ। हामीहरू आफ्नो स्तरले, कमिटीको स्तरले र बजारका व्यापारीहरूसँग जुन चन्दा कलेक्सन हामीहरू गर्छौँ र जुन सहयोग लिन्छौँ, त्यसबाट नै हामीहरू सरसजावट गर्छौँ। त्यसमा पनि हाम्रा यहाँका व्यापारीहरू सहयोग गर्ने नै हुनेछ। ओ जेनजी आंदोलन बाद के प्रभाव दशई मेला के रौनकता में पड़ऽ नहि देबाक सेहो बतौलनि। जनकपुर धाम में प्रत्येक वर्ष दर्जनों स्थान में दशई मेला लागैत आबि रहल छै। राजदेवी मंदिर, बोधिमय मंदिर के अलावा विद्यापति चौक, रामानंद चौक, भ्रमरपुरा चौक लगायत के स्थान में प्रतिमा स्थापना कऽ कऽ प्रत्येक वर्ष दशई मेला के आयोजन होइत आबि रहल छै।